चलू। परदेसी मेरे यारा लौट के आना, मुझे याद रखना कहीं भूल ना जाना, परदेसी परदेसी जाना नहीं। सुनू ना। मुँह करी धुइया जोगा करना छी। गीत गबै छी, एहि चप्पल की केलिए पीठी पर पीछे टांगि लेलिए या आ ई झोरा टांगि लेलिए या, उ चप्पल पहिन लिअ ना। हमरा नहीं जे गिट्टी पर पिछड़ के खस परबे, टांग टूट जेतै, तोही कमा खेबी। आ पैर में जे किछु गड़ि जाय? नहीं गड़ै छै, आदत छै हमरा। कल पर पहुँचबै ने घर, कल पर चप्पल पिन्हबै तऽ गोड़ हाथ धोबै तब जेबै अथी पर ओछाइन पर। हे भगवान, कैसन ई आदमी ओहिना हमरा बता भगवान गेल भगवान हमरा कहैत रही। तकदीर में हम की करू, ये पैर में किछु गड़ि जायत। आ हमरा करते कि तोरे जाय तो गला कतो हर हर खट खट करैत रहे। चलो ना गाड़ी ये। चलू चलू, हम किछु नहीं जानै छी गरत तऽ। कने हंस का कहू, कने कैस का कहू। ये चलू ना। चलो ना। सुनू ना। हाँ। आ ई मोटरी जे बान्हि लेलियै या अथी शर्ट खोल के आ अथी पैजामा खोल के नीक लगैए? आँ, ई टांगने छियै, कोइ देखत? आ देहमे जे पहिनले रहत। अहाँके बुद्धि देह नाम के चीज नहीं हो। ई आरू रास्ता पेड़ा जेबै जा तऽ गंदा भए जेतै। हाफ पेंट पिन्हने छै, ओतऽ घर में पिन्हबै झाड़ के, ओहिमे क्रीच लगेने छै। आ रास्ता पर अहिना अहिना उघारे जेबै, मैल भए जेतै। चलू ना। ये खोल के पहिन लिया ना। बुझै छी कि जो कहे ने कोन कहाँ जमाना के लोग छिया। रे अभागला, नैहरा में तऽ नाक कान कटबेबे करले, अब रस्तो पर नाक कान कटबेबे। तू पहिन ना चप्पल उतार के, ई कपड़ा खोल के। आ के रास्ता में चक्कू लगा तैयार छै तोहर नाक कान काट दोगी? देखी ता काटे ही से कटाई छै, हंसै छै नहीं लोग हो। हैं? अल्लाह का मुंह देने जे हंसे ले, तू ब्रेक लगेबी ओकरा, हम नहीं हंस। तो जे यो से पहिनू ना। हम अपना मर्जी से पिनबे कि तोरे मर्जी से? ये सुनू ना, छौड़ा के अलगे कहै छी हमरा झाड़ा लगल है, हम की करू? दुनू बाप बेटा हमरा परेशान अब कऽ के झाड़ा धऽ लगल देलियै। छै, चल ना कतौ पानि कतौ झाड़ा फिरा देबै आ पानि लिया देबै। बौआ रे, झाड़ा फिरबही? हैं? आ नहीं लगल छै झाड़ा, चल मिझा गेलै झाड़ा, अगाड़ी चलू ने। ये सुनू ने, अखन केओ नहि छै। चप्पल जकरा नहि रहै छै ने से नहि पहिनै छै। अहाँ चप्पल छै नहि हमरा चप्पल, लोग देखते चप्पल छै एकरा, कोनो खाली पैर देखते तऽ ओतऽ चप्पल पर नजर जेतै ने। की कहत मालूम यऽ कि पगलेटहा छै, चप्पल पीछे टंगले छै आ कपड़ा लत्ता जे मोटरी बन्हले छियै तऽ ओ समझत की होइ छै, भीख मंगा मुरही कचरी बन्हले छै एहिमे। ई नहि समझत कि अहाँके देह पर कपड़ो यऽ। सबसँ पहिने तऽ अपने आदमी अपने बहुरिया कहै छै भीख मंगा, तऽ लोग कहतै ने। आ लोग ना देखतै कि बच्चा मौगी टिकटॉक में छै। भारत ततेक आ मर्दावा केहन छै ओकर आदमी जे अथी में अंडर बियर में आ सेंडो में चलल जाइ। हां पेंट छै, झबिया छ तोरा साड़ी में छ, ढेबिया छ। दूर, हमरा साड़ी में केना झबिया ढबिया? देख रहा अंदर पेंट केना कहै छी, बकलेली। बकलेली तऽ झबिया ढबिया छै तऽ अंदर नहीं रहतै। ई छियै अथी हाफ पेंट, ई तोरा देखै छी। हे भगवान, कैसन हमर बाप मतारी हमरा मूड़ी पर बांध देलक। हाँ तऽ नहीं जो जो रे न कटा न, सुन न रे। रे घर वाला कभी रे। तामस से बजै छी, पहिन लिअ ना चप्पल उतार के तऽ पहिन लिअ। तामस से एक बेर हमरा बाबू कही तऽ तामस से बाबू अहाँ हमर नहि ने छी, अहाँ हाँ तऽ हमर हाँ, घर रे वाला। छौ तोहर, रे छौ तोहर बेटा छौ हम। घर वाला छी, तामस चढ़ल छल तै लेल बोल देलियै ये। ए तामस तोरे डा छौ, घर वाला रे कभी। हाँ? घर वाली छी की जी? हमरा पेरले या की चल। की कहतै रास्ता पर? रे छोरा चल ने, बापे जाके तू पेरने छै। तखन कहै छली कि झड़ा लागल है लड़का के। कतऽ पता जाइत कला खट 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 करैत रही। खट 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 हम करैत रहै छी कि अहाँ करै छी? छियलहा चप्पल से ओ टिकी पर टंगले छी। आँय? अरे गिट्टी में खिया जेतै तऽ महगा छै चप्पल, चल ने। नहि पहिनबै ने? चलू ना। चलू। ओतऽ पिन्हबै। ओतऽ पहिनबै। ओहो, हेलो my ex girlfriend, कैसी हो? ठीक छी। अच्छा, फिर आ गई? हाँ, केहन छी अहाँ? अच्छा, ये कौन है? ई हमर बेटा छियै। अच्छा, बेटा भी हो गया हमर। अच्छा, चुपो भाई चुपो, बड़ी फास्ट हो तुम। हाँ मेरे शादी साथ के बाद तो जल्दी ही हो जाइ छै ना। हाँ हाँ, आप जल्दी नहीं करोगी तो कैसा होगा, है ना? तो बोलो, हमारे साथ मन नहीं लगा क्या? लगलै की अहाँके लागल की नहि लागल? अब क्या बताऊं। अच्छा बहुत समय समय के बाद बहुत स्माइल दे रहे हो, है ना? स्माइल तो खतरा है तुम्हारा, बहुत डेंजर किलर स्माइल है तुम्हारा, है ना? अहूँ कम स्मार्ट थोड़ी छी। वो तो मैं, वो तो सब बोलता है, वो तो मैं है हूँ ही, है ना? सलमान खान जकाँ लगै छी ओ अखनो। अब छोड़ो, क्या हमरा तऽ कहना। बेटा एते बड़के भऽ गेल आ तो क्या? सात आदमी के लिए ना। तो क्या, तो क्या सोच रही हो? मतलब फिर मेरे साथ टाका जोड़ने है क्या? अब नहीं होने वाला है, अब लाइसेंस भी आ गया ना, अब मैं भी नहीं रखूंगी। ना। नहीं, नहीं रखूंगा मैं लाइसेंस जो अगर कैसे चलो ना, बेर भेलै। ये आ चुपू ना। और सब मन लग रहा है ना यहाँ? हाँ। बेटी। आ? बेटी। एक्स ये बॉयफ्रेंड। कोई छै यहाँ, शांत रहो ना। अच्छा, फिर भी थोड़ा ढल गई हो, बहुत सुंदर लग रही हो। हाँ। चकाचक। अरे हमारे साथ थी क्या चकाचक लग रही थी, अब तो क्या ये भी हो गया, देखो इतना बड़ा हो गया। हाँ, एते बहुत बड़के और फास्ट, बेटा बहुत भऽ गेल। फास्ट, मानना पड़ेगा, बहुत फास्ट हो गया। अहू पहिने से बड स्मार्ट भऽ गेलियै लेकिन। अरे वो तो कहना कहने वाला बात ही नहीं है, है ना? पूरा मेंटेन में रहै छी की? अरे नेचुरल है, है ना? अच्छा, हमर याद नहीं आबैया? आता है, लेकिन आप पहले जितना नहीं आता है। ना। नहीं आता है, अब इसको देख लिया तो और ये भूल चैन से जाएंगे। रहू ना, छिटी छिटी कर ले छी, देखत के बतियाई छी त। तब और सब सब ठीक ठाक मजेदार है ना? ससुराल है, अच्छा लगता है? पतिदेव मानता है? ई उड़िया एक कनी एने क्या लिया। ये छोड़ू ना, हाँ, चैन से रहू ना। तो हमको मिस करती हो? बहुत। कितना? मिस। बहुत। कितना दिखाओ ना। इतना सा। बस इतना? हाँ। पहले बोल रही थी कि इतना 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 बोल रहे थे, आप बस इतना। बाल बच्चा भ गेलै कनि कम भ गेल। अच्छा, मतलब आधा इसमें चला गया है। हाँ। मेरे वाला मिस अब इसको करती हो क्या? तोरा सा। बहुत बहुत चलाक हो तुम। बलामी बहुत ककरा चलाक कहै हो। छै? ये आ? बलामी। यहाँ नहीं बुझबै, आराम से रहू। अच्छा, तो सब ठीक ठाक है ना? ये डिस्टर्ब कौन है? ये क्या? ये? ये देहाती कौन है ये? ये मेरा सर्वेंट है। सर। अच्छा। सर्वेंट। अच्छा, सर्वेंट है, हाँ, लग रहा है वैसा ही। तो पतिदेव कहाँ है? पतिदेव के साथ नहीं आई? अरे पतिदेव हम भी पतिदेव। थोड़ा पतिदेव ककर नाम छै? अरे सर्वेंट चुप रहो, पतिदेव नहीं आई? वो बाहर है। अच्छा ठीक है, मतलब ठीक है। ठीक है, हम चलते हैं। ठीक ठीक। अच्छा अच्छा, एंजॉय करो, मस्त रहो मस्ती में, है ना? ठीक छै, ठीक छै। मिस करती रहो, ओके? जी जी। हम थोड़ा चल के आते हैं। ठीक छै। की भेलियै? मिस करती रहो। चलू, अहाँ नहि बुझबै। बड़ी स्मार्ट छलै ओ आदमी। स्मार्ट छलै तऽ अहाँके की जाइए ई? हैं, स्मार्ट छलैया। तऽ सएह कहै छी, स्मार्ट छलै तऽ। चलू बौका बता कहीं के। बाप रे बाप, पैर दुखाले। गाड़ी घोड़ा कतौ नहि भेटै छै आइ काल्हि, तऽ तते टेंशन छै ने भीड़ भड़क्का। राखू एखन। बाबा के गोर लागू। अच्छा रुक, बैठा दे। अच्छा ले सोयाबीन। बाबा के गोर लागू। गोर लागू ने रे। अच्छा, हमर पोता चलि एल। रौ बैठ बैठ, कह तऽ तोरा बिना एको रति नीक नहि लगै छलै। चलि एलै ममहर से नमहर भऽ के एलै या चूड़ा लगा कऽ। अच्छा, मतलब एरो कोई सासुर सँ एहन हाल बना के एलै की छै ई? की रास्ता में गंदा भए जेतै ने, पेंट शर्ट ओहि मोटरी में बनल छै, एकरा कनाप के लए लेलियै, अंदर पेंट ई तोरा अथी छै हाफ पेंट। भाउजी भर रास्ते में से झगड़ा करैत अलै ने, कहै छली कि चप्पल निकाल के पहिन लिअ, गंजी पहिन की करके ने पैजामा कुर्ता खोल के मोटरी बांध लेलकै ने, भर रास्ते झगड़ा करेलकै ने, पहिने ला कहै छली ताहि लेल। अच्छा, आ चप्पल अरे कहाँ ते छै? ते तोहर रामायण कहानी सुना। रे सुन हाँ। ले तऽ। आ चप्पल कतऽ बेचली? चप्पल हैया छी। कंधा पर टांगले छलै ने। बाबू गिटी मुलकै मुलकै छलै की कहली जो ई जे टूटि जेतै, चप्पल महगा कंपनी के छलै। आरो चोटा कहीं के, नाम बदनाम कऽ देले चुना लाल के तू। बात नाम बदनाम करै छै। उड़ाई धिया देबो भाग कऽ ला तऽ बेसी। बाबू रास्ता में कनिया का एकटा मौसा के बेटा भेल छलै, के छलियै? अरे कहै छलै हमरा। ओए भेटल रहो तू, हमर बात सुन ले तऽ। कनिया कहै छलै हमरा जे सुन ले के उड़ा छो हम अखन। कथी? ले आब कह। से कनि इंग्लिशे में बाजै छलै। आ पढ़ल लिखल छै हमर पुतौ तऽ इंग्लिश मे नहि बजै तोरे जकाँ छै निकम्मा धऽ देबौ। हमरा हे इंग्लिशे में कहलकै एकर साथी रे के रहे। आ इंग्लिश आ पढ़ल लिखल हमरा कनिया जे के कहै छलै सर्वेंट सर्वेंट से इंग्लिश से हमरा जे खुशी लगलो। दूर बकलेल। हाँ। सर्वेंट नहि कहने तो हस्बैंड कहने हेतौ। कथी कहलियै हस्बैंड की सर्वेंट? ये सर्वेंट कहलकै, हमरा याद छै। एके झापट में तोर काने खोल देबो हम। सर्वेंट नहीं हस्बैंड कहने है तो पढ़ल लिखल। सर्वेंट कहलकै तऽ हस्बैंड। आर तू ई जे डाउने करै छह। एरो ई कह हमरा, सर्वेंट माने की भेलै आ हस्बैंड माने की भेलै, कह पड़ी से तोर। सर्वेंट माने हमर पति देव, पति देव। अच्छा, आ हस्बैंड मतलब? हस्बैंड माने हसनुक, हसनुक। बुढ़बक कहीं के। हाँ। सर्वेंट मतलब भेलै नौकर। नौकर? हाँ, आ हस्बैंड मतलब भेलै पति, पति देव भेलै। तऽ हस्बैंड कहने हेतौ तोरा, सुने में हेतौ गलती भऽ गेल। कथी कहली? हस्बैंड कहने हेतै। कथी कहली? रे। सर्वेंट कहली कि हस्बैंड? बाबूजी, कपड़ा लत्ता नहीं पहनले छलखिन हँ, चप्पलो नहीं पहने छलखिन हँ, तऽ हमर एगो क्लास साथी भेंट भऽ गेल छलै, तऽ पूछली कि आपका कौन है, तऽ हम कहली कि मेरा मेरा सर्वेंट है। हाँ तो सर्वेंट, हम तो सर्वेंट के भेले सर्वेंट वाली सर्वेंट क्यों हम? रे रे। सर्वेंट क्यों हम तोहर रे सर्वेंट? हमरा रहैत में तोरा सर्वेंट। एते हिम्मत हो ना? सर्वेंट गे। नीचा बैठ। सर्वेंट क्यों हम तोहर? नीचा बैठ ना। आज तोरा हम घर में जा। सर्वेंट वाला कथी? बैठ पहले नीचा। सर्वेंट क्यों हम तोहर? धो देबो एक पे ना हम भूठी हम तो। सर्वेंट क्यों तोहर? रे। तोहर सर्वेंट क्यों हम? नहीं रहबे घर अंगना में हम। रे। हम रुक। नहीं रहबे घर अंगना में। रुक ना, समझाबै छै कोनो। बैठ एतऽ, बैठ एतऽ, बैठ। अरे, पैसा दाबा। हमर कोरा में आबो। अरे तू पहिने बाप कहीं के मोगिया हाँ नेपा दे, चुप। ये सुनू ना। चुप तू, तू कनिया चुप, चुप। हमरा ई माथ, हाँ सुन, तऽ हम जे समझाबै छियौ, हमरा कनि खेत दिस जाके पानि तानि पड़तै, देखऽ पड़तै। सुने तऽ देखी, कहनू हेतौ तऽ नीके लए कहने हेतै, कैला कहने हेतै कहियो हम। कैला? ई जे हुलिया बनौने छी, पढ़ल लिखल, पढ़ल लिखल जे जे नारी छै ओकरा संगे तू जे भी ससुरारि छै अभी, की कहते एकरा आय? तऽ सर्वेंट कहते घर वाला का। हाँ कहते। एहन हुलिया बना बनेने रहबही तऽ कहते, मूर्ख जकाँ चलबही तऽ कहते सर्वेंट। कोनो गलती नहि कहलकै, कहूँ कहने हेतै तब गलती नहि भेलै चूना लगा कऽ। हमरा से गलती भऽ गेल। घर वाला तऽ घरे वाला होइ छै, लेकिन अहाँके करनी के चक्कर में हमरा झूठ बाजे के पड़ल। तोरा कहलको चप्पल पेन्हैला, टाई सूट पेन्हैला, पैंट पेन्हैला, शर्ट पेन्हैला, तऽ पेन्हल नहि भेलै। रास्ता बाट में जे मेजबानी जाइ छै ततऽ पेन्है छै कि घर में आबि के पेन्है छै? घर में तऽ केहनो रहै छै तऽ चलै छै। दिमाग में कथी कथी भऽ गेलै? हम धऽ देबै एक मुक्का हम अखुन दे। एकर मतलब लत्तो कपड़ो पिन्हना नीके बात छै? अरे लत्ता कपड़ा से अपन स्टैंडर्ड मेंटेन होइ छै, पर्सनैलिटी नीक होइ छै। बाबू हे, लगबो करिए हम नौकरे जकाँ। तब कहतौ ने, एकरो लाज होइ छै ने। हमरा संगे ओना के चलबी तऽ हमहूँ कहबै नौकर भेलौ। लेकिन कनिया आब जे भेलै, आब घरवला घरवला होइ छै, पति पति होइ छै। कनि तोरो सोचि विचार के कहना चाही, बुझल गलती ने? मान, गलती मान, पैर पकड़ ले। अखुन ते ले गलती मान अखुन। गलती मान। मारे के नाम लेलही तऽ कहि देलियौ हम। हमरा से गलती अच्छा भऽ ठीक छै, तू जा काम कर, जा काम कर। आइ के बाद कहियो एहन नहि हैत। कहियो कभी नहि कहब। तू हुलिया बना के चलबही कि नहि चलबही नी? हाँ, पिनबै आउ। नहि पिन्हली तऽ घर से हम निकालि लेबऽ। कतौ जे निकलि गेली घर से तऽ हमर नाम। आब हम कतौ जाय लगबै बाबू। हाँ। तकरा से बढ़िया ड्रेस नहि लगेलियै जे फेर कथी। हाँ, ई भेलै हमर रामलाल बेटा। तब कहै छै जे नहि करे कोई कमाल से करै छै रामलाल। हाँ।